नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश सरकार द्वारा दो गोटे डॉक्टर के सम्मान कयल गेल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश सरकार मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर अंकुर शाह आ रजिस्टर डॉक्टर विनोद कुमार यादव के कदर करते सम्मान केलक अछि। मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर शाह आ रजिस्ट्रार प्राध्यापक डॉक्टर यादव के मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान एमबीबीएस चिकित्सा शास्त्र में स्नातक कक्षा संचालन भेल अवसर में एकटा कार्यक्रम के बीच कदर पत्र सहित सम्मान केने। एहि कदर पत्र में जीवन के गुणस्तर सुधार, असंख्य प्राण रक्षा, कल्याण के लेल चिकित्सा विज्ञान, नया उपचार आ प्रविधि विकास, अध्ययन तथा अनुसंधान प्रवर्धन करब मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान एमबीबीएस चिकित्सा शास्त्र में स्नातक कक्षा शुरू केने उल्लेख करत कदर पत्र प्रदान कयल गेल जानकारी कराओल गेल अछि। एहि के अतिरिक्त प्रतिष्ठान चिकित्सा संबद्ध 4टा विषय में स्नातक आ चिकित्सा छात्र के लेल 4टा विषय में स्नातकोत्तर अध्ययन अध्यापन कर रहल अछि। अध्ययन अध्यापन करा रहल अछि। उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर शाह आ रजिस्ट्रार प्राध्यापक डॉक्टर यादव के सक्रियता आ समन्वय के प्रशंसा करत मुख्यमंत्री सिंह प्रतिष्ठान के चिकित्सा विज्ञान अध्ययन अध्यापन होब प्रांगिक रूप में परिणत केला से मध्य प्रदेश सरकार प्राध्यापक डॉक्टर अंकुर शाह के कदर पत्र प्रदान केने जानकारी करौने अछि। चालू आर्थिक वर्ष के 6 महीना समाप्त होबय लगलाक बादो विश्वविद्यालय के बजट पारित नहि भेला से मध्य कृषि विश्वविद्यालय के कामकाज प्रभावित भेल अछि। विश्वविद्यालय के रजिस्ट्रार डॉक्टर भगवान ठाकुर के अनुसार आर्थिक कारोबार शुरू नहि भेला से भाड़ा के कोठली समेत संचालन रहल आ विश्वविद्यालय के कक्षा समेत प्रभावित भेल अछि। आर्थिक अभाव में नया शैक्षिक छात्र के लेल भर्ना के प्रवेश परीक्षा समेत संचालन कर नहि सकल हिनकर कहब रहल अछि। संगे पानि, बिजली के बिल, घर भाड़ा, टेलीफोन, ईंधन आ पठन पाठन के लेल आवश्यक सामग्री खरीद कर समेत समस्या भेल अछि। विश्वविद्यालय में कार्यरत 19 गोटे कर्मचारी समेत तलब नहि पाब सकल रजिस्ट्रार डॉक्टर ठाकुर जानकारी देलनि। संगे विश्वविद्यालय के निर्माणाधीन भवन के काज समेत प्रभावित बनल अछि। निर्माण के काज कर रहल ठेकेदार कंपनी ओम साई राम कंस्ट्रक्शन 7-2 बाटो भुगतानी नहि पेने बाद निर्माण काज ठप कर अवस्था आयल कंपनी के इंजीनियर वसंत शाह जानकारी करौलनि। हिनकर अनुसार ओ मूल्य अभिवृद्धि कर सहित 7,52,16,295 रुपया के बिल भुगतानी नहि भेला स कामकाज प्रभावित भेल जानकारी देलनि। ओ बीतल जेठ आ आषाढ़ में 2टा बिल के भुगतानी मूल्य अभिवृद्धि कर सहित 13,88,06,722 रुपया भुगतानी देलो पर एहि के बाद के पेश कयल गेल 2टा बिल के भुगतानी होब नहि सकल जिक्र केलनि। संगे विश्वविद्यालय के सह कुलपति मध्य प्रदेश सरकार के शिक्षा मंत्री रानी शर्मा तिवारी 2 बेर सीनेट के बैठक डकलो पर स्थगित कयल गेल अछि। बैसार के पछिला बैठक पुस 16 गते बजायल गेलो पर कोनो निर्णय होब नहि सकल विश्वविद्यालय के उपकुलपति डॉक्टर वैद्यनाथ महतो जानकारी देने छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत नारायण घाट बुटवल खंड में रहल बिनई नदी के पुल टूटलाक बाद अवरुद्ध रहल सड़क ड्राइवर्सन के बाद संचालन में आयल अछि। बिनई त्रिवेणी गाउँपालिका 1 में रहल नदी में पुल टूटलाक बाद अवरुद्ध रहल सड़क बिनई त्रिवेणी 2 के ज्यामिरे से ड्राइवर्सन करैत बीतल राति से संचालन में आनल गेल नवलपरासी प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। प्रहरी के अनुसार ज्यामिरे चौक से त्रिवेणी क्रसर होइत सीजी चौक, डाडा चौर, हांगसी गेट निकल जेहन वैकल्पिक बाट संचालन में आनल गेल अछि। काल्हिखन बिनई पुल में रहल पूर्व दिश के फलाम के भाग टूटलाक बाद राजमार्ग अवरुद्ध भेल छल। पुल टूटलाक बाद भारतीय नंबर प्लेट के 74 चक्के टेलर पुल के बीच में फसल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। प्रहरी के अनुसार ड्राइवर्सन कयल गेल सड़क में अखन के लेल यात्रु वाहक गाड़ी मात्रे संचालन में रहल अछि। गृहमंत्री रमेश लेखक देश के आर्थिक विकास के लेल सरकार अध्यादेश मार्फत किछ कानून संशोधन करब पर जिक्र केलनि। शनिदिन काठमाडौँमे नेपाल मसलन्द तथा शैक्षिक सामग्री उद्योग संघ के 25वां वार्षिक साधारण सभा के संबोधन करैत मंत्री लेखक सरकार के ध्यान देश के आर्थिक विकास आ समृद्धि दिस रहल कहैत ऐकी सहज बनाव सरकार अध्यादेश मार्फत किछ कानून संशोधन केने जानकारी देलनि। ओ शासकीय सुधार संग संबंधित कानून सब उद्योग व्यवसाय सहज संचालन कर कानून सब आ सुशासन के प्रत्याभूत कर कानून सब आगा बढ़ेने जानकारी करौने छन्। संगे ओ देश में लगानी के वातावरण बनाव गैर आवासीय नेपाली के निमित्त महत्वपूर्ण निर्णय केने समेत जानकारी देलनि। अहिना IT के क्षेत्र में विदेश में समेत सेवा निर्यात कर सकल गेल त व्यवस्था रहल संगे इनको विदेश में सेवा करैत उद्योग के प्रोत्साहित होब जेहन कानून निर्माण में सरकार लागल धारणा रखलेन। कानून बनल मुदा कार्य में नै भेल समस्या के सरकार सचेततापूर्वक निर्णय केने हिनकर कहब अछि। प्राप्त गरेको आय नेपालभित्र ल्याउने व्यवस्था गरिराखेका छौँ। भूमि सम्बन्धी कानूनलाई संशोधन गरेर हामी उद्योगहरूलाई थप प्रोत्साहित गर्ने काम गरिराखेका छौँ। शासकीय सुधारको क्षेत्रमा कानूनहरू बन्ने तर कार्यान्वयन नहुने एउटा जटिलता छ। त्यसतर्फ सरकारको गम्भीर रूपले ध्यान आकृष्ट भएको छ र कानून बनिसकेपछि कानून बमोजिम कार्यान्वयन गर्ने जुन निकाय छ, प्रशासन तन्त्र छ, त्यसका बारेमा पनि हामीले सचेततापूर्वक केही निर्णयहरू गरिराखेका छौँ। कुनै पनि फाइलमा निर्णय गर्नुपर्ने पदाधिकारीले 7 दिनभित्र यदि निर्णय गरेन भने त्यो कारवाहीको विषय बन्ने व्यवस्था हामी गरिराखेका छौँ। 7 दिनभित्र निर्णय गरिसक्नुपर्छ। हुने भए हुने निर्णय गर्नुपर्छ, हुँदैन भने किन हुँदैन त्यो लेखेर निर्णय गर्नुपर्छ। त्यसकारण हामी के महत्त्वपूर्ण कानुनहरू नीतिहरू निर्माण गरेर निजी क्षेत्रलाई प्रोत्साहित गरेर आर्थिक समृद्धिको बाटोमा देशलाई लिएर जान चाहन्छौँ र ती नीतिहरू ती कानुनहरू जुन हामी परिमार्जन गर्छौँ, नयाँ निर्माण गर्छौँ, त्यसको कार्यान्वयनमा कुनै पनि ठाउँमा बाधा व्यवधान हुन नसकोस् भन्ने कुरालाई पनि हामी सुनिश्चित गर्न चाहन्छौँ। अहिना ओ सरकार निजी क्षेत्रसँग सहकार्य करैत सदैव तयार रहत आ काज करले समेत सहयोग करैत ऐसँगे ओ निश्चिन्त भक लगानी कर आग्रह केलनि। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपाल के अध्यक्ष कमल थापा समान विचारधारा रहल सबसँग एकता आ सहकार्य के प्रयास भेल जानकारी देलनि। 303 पृथ्वी जयंती एवं राष्ट्रिय एकता दिवस के अवसर में शनिदिन काठमाडौँ में चियापान कार्यक्रम के आयोजना करैत अध्यक्ष थापा ऐसा पहिने सहकार्य कयल गेल आ समान विचार भेल सबसँग अपने एकता आ सहकार्य के प्रयास कर जानकारी देलनि। 2073 साल में गणतंत्र के वकालत केने पुरान अग्रज सबके अपने उदारतापूर्वक एकीकृत केलो पर दुर्घटना भेला से कहैत पुनः एकता के प्रयास कर हिनकर कहब छल। थापा देश में मजबूत राष्ट्रवादी शक्ति निर्माण कर अपने लक्ष्य रहल धारणा रखलनि। संगे ओ पृथ्वी जयंती के हरेक वर्ष मनाव सरकारी निर्णय आ अन्य राजनीतिक दल सब समेत राष्ट्रीय दिवस मनाव उपलब्धि मुलुक रहल हिनकर कहब अछि। राष्ट्रिय एकीकरण गर्नुको साथसाथै राज्यको सञ्चालन को निमित्त आर्थिक, सामाजिक, कूटनैतिक विषयमा जुन महत्त्वपूर्ण मार्गदर्शन गर्नुभएको छ त्यसको सान्दर्भिकता अहिले पनि छ। हामी सबैले त्यसलाई चिन्तन मनन गर्नुपर्दछ र खास गरी हेर्नुहोस्, आज यो पृथ्वी जयन्ती यसरी भव्य रूपमा मनाइरहँदाखेरि मलाई अलिकति 62 63 को घटनाहरूको पनि सम्झना आउँछ। 62 63 को राजनीतिक परिवर्तनपछि स्वयं राष्ट्र निर्मातालाई पनि बदनाम गर्ने, राष्ट्र निर्माताको योगदानको अवमूल्यन गर्ने गरी नयाँ भाष्य तयार गरियो। राष्ट्र निर्माताको शालिगलाई देशका विभिन्न भागहरूमा तोडफोड गर्ने काम गरियो। त्यो अवस्थामा यो काम गलत भयो भनेर हामीले राष्ट्र निर्माता श्रीपाद पृथ्वीनारायण शाहलाई आदर्श पुरुषका रूपमा आत्मसात गर्यौँ र उहाँको दिव्य उपदेशलाई राष्ट्रको मार्गदर्शनको रूपमा हामीले अवलम्बन गर्न थाल्यौँ र निरन्तर हामीले पृथ्वी जयन्तीलाई राष्ट्रिय एकता दिवसको रूपमा राज्यले नै मनाउनुपर्छ, सार्वजनिक बिदा दिनुपर्छ भनेर हामीले निरन्तर रूपमा आग्रह गरिरहेका थियौँ। अन्ततः विगतका त्रुटि कमी कमजोरीलाई सच्याउँदै 2074 सालमा पृथ्वी जयन्तीलाई राष्ट्रिय एकता दिवसको रूपमा मनाउने सार्वजनिक बिदा दिने निर्णय भयो। त्यसको निमित्त म सरकारलाई धन्यवाद पनि दिन चाहन्छु र अहिले राप्रपा नेपालले मात्रै होइन, अन्य राजनीतिक दलहरूले पनि स्वयं राजकीय स्तरबाट राष्ट्रपति समेत संलग्न भएर यो राष्ट्रिय दिवस मनाउनुलाई हामीले अत्यन्तै उपलब्धिपूर्ण ठानेका छौँ र म सबैलाई यस अवसरमा धन्यवाद पनि दिन चाहन्छु। अहिना चियापान कार्यक्रम में प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, सभामुख देवराज घिमिरे, कांग्रेस सभापति शेरबहादुर देवा, पूर्व प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल लगायत विभिन्न दलक नेता, कार्यकर्ता तथा शुभेच्छुक सबके उपस्थिति सेहो देखल गेल छल। पृथ्वी जयन्ती के अवसर में राप्रपा नेपाल हरेक वर्ष चियापान समारोह के आयोजना करैत आयल अछि। नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल संसद के सामना कर 8 सरकार संग नहीं रहल टिप्पणी केलथि। ललितपुर में शनिदिन आयोजित एकटा कार्यक्रम के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष नेपाल संसद के सामना कर आ छलफल बहस स समस्या के समाधान खोज 8 सरकार संग नहीं रहल टिप्पणी केलथि। ओ सरकार एकदलीय शासन उन्मुख भेल समेत आरोप लगौलथि। अखन एकदलीय शासन आ सोच के शुरुआत भेल कहैत ओ सबके प्रयोग कर खोजल गेल धारणा रखलनि। हरमा नपरे हुन्छ त्यो एकदलीय शासनको सोच अभ्यास सुरु भएको छ, सबैलाई प्रयोग गर्ने हो भन्ने त्यो बाहेक अरू त्यो। ओ संसद छलक अध्यादेश आनल गेल कहैत एहि प्रति आपत्ति समेत जनौलनि। उप प्रधान एवं अर्थमन्त्री विष्णु पौडेल जलवायु परिवर्तन के कारण आर्थिक तथा सामाजिक समस्या सिर्जना भेल वएह सजग होब परत जिक्र केलनि। शनिदिन काठमाडौँ में विश्वविद्यालय आयोजना केने जलवायु परिवर्तन संबंधी सम्मेलन के संबोधन करते मंत्री पौडेल नेपाल में जलवायु परिवर्तन के असर देखल गेला सँ एहि के कारण होब सक आर्थिक तथा सामाजिक समस्या प्रति सजग होब परत जानकारी देलनि। जब कोनो देश में विशेष के विश्वव्यापी साझा मुद्दा रहला सँ सबके मिलकर समाधान के प्रयास आप खोज पड़त हिनकर कहब अछि। ओ आर्थिक सामाजिक आ पूर्वाधार के क्षेत्र में जलवायु परिवर्तन से होब सक असर संबंध में नेपाल सदैव अंतर्राष्ट्रीय मंच में अपन धारणा प्रस्तुत करैत आयल धारणा रखलथि। समेत जलवायु परिवर्तनले प्रतिकूल प्रभाव पारेको छ। अन्तर्राष्ट्रिय व्यापारको दिगोपनाका लागि जलवायु परिवर्तनका मुद्दालाई सम्बोधन गर्ने सन्दर्भमा यस सम्मेलनले उपयोगी निष्कर्ष अघि सार्ने अपेक्षा मैले गरेको छु। विश्व अर्थतन्त्रको महत्त्वपूर्ण हिस्साको रूपमा रहेको दक्षिण एसिया क्षेत्रमा आर्थिक वृद्धि र यसको दिगोपना तथा खाद्य सुरक्षामा जलवायु परिवर्तनले चुनौती खडा गरेको छ। यो क्षेत्र भौगोलिक, आर्थिक एवं सामाजिक असमानताका हिसाबले विविधतापूर्ण रहेको र जनसङ्ख्याको ठुलो हिस्सा गरिबीको रेखामुनि रहेको अवस्थामा जलवायु परिवर्तनको प्रभावले झन् ठुलो आर्थिक एवं सामाजिक विषमता सिर्जना गर्ने सक्नेतर्फ हामी सबै सजग हुन आवश्यक छ भन्ने मलाई लाग्दछ। दक्षिण एसिया कृषि उत्पादन र त्यसको व्यापारका लागि महत्त्वपूर्ण हिस्सा भएको सन्दर्भ जलवायु परिवर्तनका कारण कृषि क्षेत्रमा आएको र आउन सक्ने चुनौतीलाई सामना गर्ने गरी क्लाइमेट स्मार्ट एग्रिकल्चरको प्रभावकारी कार्यान्वयनको रणनीति बढाउन पनि आवश्यक छ भन्ने मलाई लाग्दछ। जलवायु परिवर्तनले हाम्रो प्रचुर सम्भावना भएको सूक्ष्म ऊर्जाको उत्पादन, विकास एवं अन्तर्क्षेत्रीय व्यापारमा समेत असर पार्ने भएकोले असर न्यूनीकरणमा अन्तर्राष्ट्रिय साझेदारी र सहयोग उत्तिकै आवश्यक छ। ओ पूर्वाधार में नया प्रवृत्ति के प्रयोग करते जलवायु मित्री विकास प्रक्रिया के आगा बढ़ाव पर आय के आवश्यकता रहल जानकारी देलनि। लमजुङ जिल्ला केन्द्रबिन्दु भएको शनिदिन भिन्सर भूकम्प गेल अछि। राष्ट्रिय भूकम्प मापन केन्द्र के अनुसार भिन्सर 5:27 में भूकम्प गेल छल। भूकम्प के तीव्रता 3.6 मैग्नीट्यूड रहल छल। एहि के केन्द्रबिन्दु खुद्रिङ कहल गेल स्थान आसपास रहल केंद्र के कहब रहल अछि। संगे पौष महीना में लगातार भूकंप जा रहल अछि। एहिसँ पहिने पौष 19 गते मनाङ केंद्र बिंदु भ क 4.1 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल त वएह दिन मुगु में 4.4 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। संगे पौष 18 गते सिंधुपाल्चोक में 4.8 मैग्नीट्यूड के आ 16 गते बैतडी केंद्र बिंदु बना क 4.6 मैग्नीट्यूड के भूकंप गेल अछि। टुडे समाचार में आप अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के पंजाब में आम आदमी पार्टी के विधायक गुरप्रीत गोगी के गोली दाई क हत्या कयल गेल अछि। पंजाब प्रहरी के अनुसार ई घटना बीतल राति 12 बजे दिस भेल अछि। गोली लागल बाद गोगी के लुधियाना के डीएमसी अस्पताल ल जाओल गेल छल। अस्पताल हिनका मृत घोषणा केने पंजाब प्रहरी के उद्धृत करैत बीबीसी हिंदी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। गोगी के लाश के डीएमसी अस्पताल के सब गृह में राखल गेल अछि। घटना के प्रारंभिक विवरण संगे परिवार के अनुसार बीतल राति गोगी गलती से अपने आप के गोली चलेने जानकारी करौनी अछि। हिनकर माथ में गोली लागल छल त गुरप्रीत गोगी लुधियाना पश्चिम से आम आदमी पार्टी के विधायक रहल छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।